झंझारपुर कमला बलान पुलके सीन छै। आओर देखाबै छी कतेक पानि चढ़ल, बहुत ज्यादा पानि आइ छै। काल्हिका वीडियोमे तऽ ओतेक पानि नहि छलै, एकदम बहुत एतेक पानि नहि रहै, लेकिन आइ देख रहल छी कि बहुत ज्यादा पानि आबि गेल छै। आओर देखियौ पाछाँमे कतेक पानि लागल छै। आओर देखाबै छी अहाँके कमला बलानके पछवाड़ीके सीन छै। देखियौ कतेक कचरा सब। काल्हि जे हम आयल रहौं एतऽ, एको रत्ती किछु कतहु नहि छलै। आइ पानि पूरा ई ऊपर तक चढ़ि गेल छै। देखियौ, ई पछवाड़ी सीन छियै कमला बलानके। एक देखियौ, स्पीड देखियौ, खतराके निशानसँ ऊपर आबि गेल छै कमला बलानके सेहो। ओहि साइड सेहो पूरा ओतऽ तक पानि चलि गेल छै। ई नया वाला पुल यऽ, ओकर पाया कतेक पाया पर चलि गेल छै पानि से देखियौ। ई सब आदमी आयल छै देखैके लेल पुला पर। देखियौ, सबके भीड़ लागल यऽ पुला पर, बहुत सारा आदमी देख रहल यऽ। ई कमला बलान पुलाके सीन छै। आ एहि साइड आओर देखाबै छी, पूरा चढ़ि गेल छै कमला पर ऊपरमे। ओतबा आयल रहै ओहि जगह पर, हैया एतै देखियौ, कमलाके ऊपरमे चढ़ि रहल छै पानि। स्पीड देखियौ कमला बलानके पानिके, पूरा देखाके कतऽ कहाँसँ आबि रहल यऽ। स्पीड कम नहि भऽ रहल यऽ पानिके, आओर बढ़िए रहल यऽ। आगाँ हम अहाँके आओर एहिना देखबैत रहब वीडियो। देखियौ कमला बलानके सीन केहन छै, कतेक ज्यादा बुरा हाल छै। ई पूरा कमला बलानके सीन छै।